ने दै छियै कते आइ घास लाबऽ नहि गेल से ई सब। या हे माय, ये माय ये। हाँ। ये, सुनू ने। कहू ने। 500 रुपया हमरा दऽ दू ने। 500 कथी करबा? उल्लू डॉट कॉम से हम एगो ऑनलाइन सामान मंगेलियै, ओ लेबै। आ हाथ पर ढौआ अखनी नहि छल, आ मंगा लेने छी तऽ बेइज्जती हो। आ हे उल्लू तऽ उड़ै है। उल्लू डॉट कॉम एगो ऐप है, ऑनलाइन ऐप शॉपिंग हाँ। करे वाला है, ऐप है। तऽ हमरा काय 500 रुपया? ये बैरी, अहाँके काल्हि तऽ छूटल भए गेल ढौआ, छुटबै छी कैला ओते? लाउ ने, दऽ देब, नहि बुरा। आइ हे 500 रुपया तऽ तोरे पर है, ओहि दिन देलियो ने तऽ कते तंग करै छ। ओ पहिने दे ने तब ने देबो। माय, उ 500 आ आइ जलै छी से 500 अहाँके हम काल्हि दऽ देब, लेकिन आइ 500 दऽ दू। उल्लू डॉट कॉम वाला जे घड़ी ने से घड़ी में टपकि जैतै, आ नहि जे ओकर सामान लेबै तऽ हमरा लुलू थुथू कऽ देतै उल्लू वाला। आ हे तऽ कते दियो तोरा? 500, 500 मात्र दू, आ 500 लेने छी, 1000 भऽ जायत, शुद्ध के 1000 लऽ लेब। तू सब तऽ परेशान कऽ दै छ ढौआ। लाउ ने, कतऽ छी बन्हने, लाउ ने। हाँ चल, ओहि डिब्बा में धैले छी, दै छी। चलू हे my, उल्लू डॉट कॉम से हालांकि हम नहीं केसी सब दिन के लागे कार्य भजत ला होबे न करू, दू जन से चीज मंगा देब। हाँ। हमरा ढौआ से सहयोग कर दू। सहयोग कम करे छियो, लेकिन हमर बेटा पुतोह नहीं जाना के चाही। वो के नहीं जानती, चल। न तो हमरा मारत। नहीं मारत, चलू ना, हमरा दू ना बाबू। साला गांव में डिलीवरी करते करते मेरा दिमाग खराब हो जाता है। इतना धूल मिट्टी है, इतना धूल मिट्टी उड़ता है कि सब नाक में घुस जाता है। साला पता ही नहीं चलता कौन डिलीवरी करता है, किसको डिलीवरी देना है, कहाँ जाना है। पैसा घर का आता पता नहीं देता है, फर नहीं लग रहा, अब क्या करूँ। मगर नाम मालूम है मुझे, किनसे पूछूं। उधर एक आदमी है। ए बॉय, सुनता कल एम्हर लवली के घर कता है? एम्हर लवली तबली के घर रहे यानी चौरी। हैं? तो घर किधर है वो बताओ ना। कैला हो क्या छो से? अरे हम डिलीवरी बॉय है, उल्लू डॉट कॉम से आए हैं, देना है लवली को। आई हो उल्लू डॉट कॉम? हाँ। मूर्ख बनाबी छो आदमी सबके के? अच्छा, हम लोग नहीं उल्लू बनाते हैं, ऑनलाइन में बहुत लोग उल्लू बन जाता है, इसीलिए हमारा ये ऐप खुला है, उनका अपोजिट। हम लोग उल्लू बनाते नहीं हैं, नाम है सिर्फ उल्लू डॉट कॉम। तुम वो बात सब छोड़ो, पता बताओ, पता कहाँ घर है उसका? गे दया गई, उल्लू डॉट कॉम हम पहली बार सुने छी नाम। हाँ पहली बार सुना होगा, क्योंकि हम पहली बार ही इधर आए हैं। वो बात सब छोड़ो, किधर है लोबली का घर वो बताओ ना यार। ओकर घर तो हम देखेबे करब। तो देखाओ ना, चलो। चला। बहस कर रहा है। हम केना बहस करै छी? क्या क्या कैसे कट कटा लेता है। कहाँ पुगी 3500 रुपया घटबे करी, अब हम केकरा से जाओ मांगो? सुखटीपुर वाली के घर वाला विदेश रहे है, ओकरा कहै छी 1000, ओकरा कहै छी 2000 रुपया हमरा दऽ दे, 3000 भऽ जेतै, 500 रुपया कम होतै तऽ झाड़ि झुड़ि के हमरा खुला मुँह में से हम जोड़ि लेब। ये दीदी छियै? के है? तू छा? हाँ दीदी। कथी? भऽ गेलै भनसा भात? भऽ गेलै, खा पी के ताले एक नींद हम मारो देलियै। हाँ, अहाँ आरके कोनो टेंशन नहीं है काम धंधा के, खाइ छी आ पड़ल रहै छी। तो कथी करियै? मर्दवा कही हमरा कोनो काम धंधा नहीं करे लागी, काम करबे तो बोलू लटि जेबे, आर लटले तऽ छिते छै। देख छी देह नहीं मोटा होइ से हम रेस्ट करैत रहै छी बेसी। ये बढ़िया, हाँ रेस्ट करबी तऽ कोनो मोटा जायब। हाँ कहल के मर्दवा मौगी रेस्ट कर मोटा जइबे। मोटा जायब कहलिए दीदी। कथी है? हाँ कहू ना, कह ना। से हाथ पर 2-3 हजार रुपया नहीं है? पैसा? हाँ। पैसा पूछऽ पड़तै? देखी ता विदेश में पूछबै अहाँ के होते नहीं पॉकेट खर्चा, 2 हजार के काम चला। नहीं तऽ एना है कनिया, महीना में पठबै है वो, आ अखनी पठै नहीं कन के, आ ओनो ओकरा से पूछ के खर्च करबै ना। दीदी मर्दावा के बस में राखू ना, अहाँ करे मर्दावा के बस में चल जाइ छी। अहाँ लढौआ देने है, अहाँ 5 उड़ाउ कि 10 उड़ाउ, कैला ओते डिटेल लेते मर्दावा? हे नहीं ओते पूछ पाछ करै छियै, टाइट केने छी हमहूँ की ओकरे ओते पूछ पाछ कर लागी। तऽ ई भेल ना मौगी वाला बात। हमरा दू दू नहीं दू नहीं 3000 हमरा दऽ दू। 3000 लेबह? हाँ। हे ओहि बेर जे तोरा 1500 रुपया देलियो से तऽ बाकी हो। ए कोन बेर के दीदी, कहिया के दऽ देने छी तऽ? ए, छठि बेर नहीं लेल हा। ए हाँ याद आयल, याद आयल। केना बिसरा जाइ छौ? हाँ 3000 अखनी दू, 1500 हम तऽ 4500 रुपया हम अहाँके परसुए दऽ दै छी। आ ओ 3000 रुपया देबा कहूँ बिसरा जेबा तब? नहीं नहीं बिसरेब। किया अपना घर वाला के क्रिया खा के कहै छी दऽ देब, जकर ढवा लै छी तकर यादे रखै छी। कनिका घुलमुला गेल वो अलग बात है। हाँ तो से हमरा मना गुल बोलै है नहीं, हमर मर्दवा होते हम टाइटो रखने छी ना, तो फिर मरद जाए थे ना विदेश से, तो सब एक पाई पाई के खबर लेते हमरा से। हाँ लेतै त त न 2-3 हजार रुपया कनिका गुल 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 ऐप से एगो चीज मंगेने छियै। उल्लू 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 गुल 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 ऐप से? गुलगुल नहीं, हमरा कहा गेल गो गुलगुल, उल्लू डॉट कॉम से। उल्लू डॉट कॉम से? हाँ, एकर मंगेने मतलब छी। कथी होइ छै? आयरन ताने वाला मशीन मंगेने छियै, उ ऐप भेल ऑनलाइन शॉपिंग। के दीदी, दीदी ये कनिया, हमहूँ कहलियै मर्दाबा के से आयरन केस ने आयरन करे से हमहूँ कहने छियै, अगला बेर आबि तऽ लेने या। ये दीदी, अहाँके तऽ विदेशियन सामान रहत, हमरा क्या विदेशी, हमरा तऽ वही उल्लुए डॉट कॉम के आस रहत। आ मर्दाबा के कहै छी जाय तऽ एक दिन जाय लेबर कुल्ली में आ घर में 10 दिन बैठे है, तऽ कथी करू? अच्छा ठीक है, ला तऽ हम दै छियौ पैसा, आ ये तऽ याद रखिए, बिसरिया ने फेरू। अच्छा, लेके आउ तीन। हाँ तऽ से कहि पाँच देली। सौ होत तऽ बेसिए धऽ। नहीं, हम 3000 रुपया देबो। अच्छा, तीन- 500 रुपया रखने छै, कनि मेकअप उकअप घटि जेतै तऽ ओहि लागी होते। ला 3000 रुपया लाउ। होतै। दीदी, जल्दी जल्दी दीदी, 3000 दऽ देतै आ 500 हमरा लहबे करै, मुँह पर पैसा मारि देबै उल्लू डॉट कॉम वाला के, हम खाली सामान आबऽ के इंतजार। या ला ना दीदी ये। बाप रे बाप, कोई साला सांडे आदमी कोई गैस छोड़ दिया क्या? इहे घर छ। अच्छा ठीक है। ला तऽ जाओ। हम जाओ। जाइ छियै। हाँ ठीक है। उल्लू डॉट कॉम से आदमी आ गए हैं, कृपया घर से बाहर निकलिए। या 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 अली सर, रुको सर। थोड़ा जल्दी करो, हमें ये गैस पसंद नहीं है, बहुत बदबू कर। उल्लू dot com, you are उल्लू dot com? Yes. Okay, my product give me. Wow, super. Please wait, wait. Okay sir, I will wait, please fast fast. Fast fast. उल्लू डॉट कॉम के आदमी सब इंग्लिश से बजत रहे। सर जी, थोड़ा फास्ट कीजिएगा। कर रहे हैं। स्लो एक दो मोशन और में। सामान है ना, तो कौन सा सामान आपका है? ये वाला, ये वाला, थोड़ा जल्दी कीजिए ना सर। अच्छा ठीक है, जल्दी कर रहा है, इसमें बहुत सामान है ना, इसीलिए। ए सर। ए, वो एक लड़का। You are very mental. No, no, no. Lens नहीं मंगाए हैं ना हम सर। सॉरी सॉरी। मैं मेकअप बॉक्स होगा। मिस्टेक। फास्ट, हमरा छटपटी लग गेल है उ गुलगुलू डॉट अरे दे रहे हैं ना, कितना खुजली हो रहा है? नहीं सर, पहली बार कोनो डॉट कॉम से, पहली बार किसी डॉट कॉम से कुछ मंगाए उल्लू हैं। डॉट कॉम से। इसीलिए। उल्लू डॉट कॉम बहुत फेमस है, कभी भी ऑर्डर कर दीजिएगा। ओके सर। ऑर्डर करने से पहले सामान हाजिर रहता है। ये लो। मांगे खोल के दे। अरे अरे, इधर मत खोलो। अरे नया सामान लिए हो, थोड़ा बहुत पूजा करो तब उसका उम्र बढ़ेगा। Oh yes yes, my mistake sir. हाँ, वही बोल रहे हैं, जो 2 दिन चलेगा ना ये मेकअप बॉक्स, तो 8 दिन चलेगा अगरबत्ती देखा के कीजिएगा तो। सर, ये सामान तो हमरा मिल गेलै, आप अपना 3500 रुपया रखिए सर। हाँ। गिन लीजिए। गिन लेंगे ना। तो हम भी अपना सामान देख लेंगे ना। बाय बाय उल्लू dot com. Bye bye. See you tomorrow sir. Okay okay sir, तू सामान पहिले आ गेले, हम अपन सामान पा लेली, हम चलै छी। लागी हमर कते महीना से बेटी उतर चले भगवान पाइ लेलियै। वाह वाह, फेरो कथी मंगा लेने है? आब टाइमे नहि छल तऽ हमरा दूध चढ़ा के पूजा पाठ करती। अरे सार, कोनो शोरूम से कोनो चीज छोड़ेलकै कि केना? हम रखिन ता पूजा पाठ के सब सामान नहीं ओरियाब सकली, ओहिके लागि हमरा माफ कर दिहा। आ मेकअप के बड़ शौकीनदार आदमी छी हम, अगला बेर से जरूर हम सब चीज पूरा करबे ता करबै। जय भगवान। हे हे हे, कथी बिना फूल प्रसाद के पूजा हुए? एने कते के सामान, guess it please. कथी? Guess it please, guess करो ना। गैस खोल, गैस खोलिया। कुत्ता इंग्लिशो नहीं बुझे। एहिमे कथी होतै से मनन करियौ ना। एहि भीतर में? यस। गे सार के पोती, कथी हम जादू टोना सीखने छियै? भीतर के केना हम कहि देबै कथी एने एमे? एहिमे गे माय के फूटो जाइत। कथी, कतऽ से मने मंग कते के देलकौ? 3500 के। के देलकौ? के ई के दल की कहाँ दिन देखे ना बाजी कर मुँह सा के देते एते महग सामान 3500 के उल्लू डॉट कॉम से मंगाए हैं हम। कथी? चिकना वाला। मेकअप? देखा दो, अखन तक ले हमन देखने छियै आ पति परमेश्वर भगवान होई के। लोग के घरवाली 10 5 बचबे है आ सार तोरा फूक में कते मजा लगौ, क्या ने गेलियो? तो से खोती है। लाइन हर। ए, please don't touch my makeup. I am very serious my makeup. नहीं एहि कात से उठा के ओए ओते दिमाग नहीं होला, हम खोल दै छियौ फुटि उठि जेतौ। खोल दू त। हैं, देखली, कहै छियौ जतने दिमाग ओतने कर, आ दिमाग तोरा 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 तो नहीं हो। कते जोर से पकड़ ये ये ये। रुक ना। मेकअप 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 जी। ई कथी हो गए? मेमोरी हो गए मेकअप, ये तौर में हो गए। ये तार में हो। लान हम खोल जुगता आगे खोल तू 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 तो हम तोर में हो तो छोटका सामान रहे, बड़ा धमाका रहे, से नहीं बुझी छियै। ओइ तोर में हो खोलो खुल्लो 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 गई या गई लेता गई। रुक ना, का हो गई गई पूरा चपूता लौका हो मेकअप। उल्लू डॉट कॉम वाला 3500 रुपया लेलकै, कहलकै मेकअप ई चिप्स के लेलकै। सारे बेटी बना देलको उल्लू डॉट कॉम वाला उल्लू तोरा गए। चिप्स में होती कहूँ ओइ में होती मेकअप। हाँ कहूँ ओइ में लगेबी ने टीवी में। हाँ। तब शो करती टीवी पर कहूँ। हाँ हाँ टीवी में तू ढुक जी है आ तू है ना ना पोत ली है। के दे गए के मागे के 2500 रुपया देली के केना केना के उपाय क के आई उल्लू गुल्लू डॉट कॉम वाला हमरा ठक लेलक बजर कसा करी के बंधाया चलैया नीक नहीं होती उल्लू डॉट कॉम वाला के। हम खाली आई में मेकअप वाला होती कतो नहीं कतो नहीं शुरू में खाली प्रैंक करी लेकिन का कतो तोरा उलिए नहीं, तोरा मुंह कुपा के चल जेतो ना तैयो हम कुछो नहीं कहिए। दोसर के हम कथी कहिए, दोसर के हम मारिएगा सर अपना घर के लोग के देख कहल तो दोसर के हम कथी कहबै जी। कथी कहिए? रुपया लेलकै ग उल्लू डॉट कॉम वाला। के देने चलो 3500 2500 रुपया 2000 सुखटीपुर वाली से कर्जा ले लिए 3000 रुपया। हाँ। 500 रुपया जनकपुर वाली काकी से ले लिए। सबसे कर्जा लेने पूरा टोला कर्जा उठा लेने छे। फरिए ही है फरिए हम चल ली छूट देबो तोरा यार। सब से डबा उठा लेली कत से डबा देबै सबके उल्लू डॉट कॉम पुल्लू डॉट कॉम से आइ दिन से नहीं मंगाइबै केकरो हम कहै छी नहीं मंगाबो ठकहरवा सब कहि के नीक रहत बजर खसा करी के बा कहीं के कोई फुटा उल्लू डॉट कॉम वाला के मुंह लगे चल उल्लुए सन के ओते फोकस नहीं कलिए इंग्लिश पर फोकस कर देलिए इंग्लिश डुबा के दऽ देलक। हमरा जेना भात रोटी नहीं घोटाय मने नहीं करे भात रोटी खाए के। कि जान गेली घर में पैसा बढ़ला से एना भऽ गेलै कि केना चसकर मसकर खाए के था नहीं लगे है। अब की करिए, हमरा है ओते पैसा तब ने खाइ छियै। मर्दा विदेश कमाइ तऽ खैबो नहीं करू। चोखा के हे हड्डी कनिया भऽ गेल हे चूल्हा तो। हे कनिया सुना ना। हाँ हे उ लवली कनिया ना हो से देखो ना 500 रुपया लगेला मांग के आ पहलहु के 500 हब आ कहै छै 1000 रुपया हमरा दियला तऽ की कहै छै हमरा पर पाइए ना हब। दिया पाइ देने छी अहाँ से? हाँ हे की कहै उल्लू कम कम के की दुनाइल है। हाँ। हम मंगाने छी। ये माँ ये उल्लू कम कम हमरो से कह के आ 3000 रुपया मांग के लऽ गेलै यऽ। तऽ तोर दऽ देलको? ना नहीं देलकै अभी, वो अपने दऽ सकती नहीं। हे कनिया नहीं देतो, हम देने छी से गाल नहीं लागा दैया। कनी तू चला ना। ये माँ गाल के लागा देती है। हे तू चला ना तब ने बुझबो। ये सही बात कहै छियै। कैला कि ओइ छठ बेर में हम 1500 रुपया देलियै यऽ। हाँ। ताहिके बारे में छलै बिसराइए गेल। हाँ। आ तब 3000 रुपया मांगै छल। हे कनिया एगो तऽ देने छियै से तऽ तू नामे नहि लै छा। बोलू दऽ देबियै दीदी हमरा 3000 रुपया दू ना तऽ दऽ देलियै। चल तऽ गाल लगा दै है। चल ना आदमी उ। बस बिसरामी की बेईमान है। हाँ हमरा ते नहि बुझाइया बिसरा दे हुनकर पैसा लऽ के चल। बेईमानी शैतानी कऽ के उ कथी करती कथी नहि। तऽ कहै छी कि ओकरा बेईमानी कर देबै उ सुपत पैसा। चल चल तऽ कनी ये चलू ने my. चल ये रुक कनिया कतऽ बा घरवाली? घरवाली घर में है। घर में हवे? हाँ। चलो तऽ कनिका बतिया के हवा। कथी बोले से? माय के पैसा ला ले के घरवाली के गाली लगा दे हवे। जो जो ओकरे से फरिया ओकरे से बोले हमरा ये माय। बता। देखी पैसा वाला बात नहीं त केन कहे वाले ओकरे से फरिया। 5-500 ले ले हा। हजार 50,000 लो तो ओकरा से फरिया हमरा हमरा कहि के देने छै। हे चल चल माय ओकरा घरे वाले से फरिया ओकरा छोड़ दियो। दुनू केहन है रे? गेले कि न गेले हमरा माथा नहीं खो। देखी जकरा देने छै तकरा ल जो। केना भौजी है? ले ले छी आ चंडल वाले। ए हम लेने छी आओ। कहै छी ए जा ए जा अहाँ के परिवार के हम बताबै छी। चल ना मारतौ। सार के बेटी पूरा टोल भैया से मार खेती। हम नहीं जेबे नहीं बचेबे थूर भने थूर। चल जा चल जा। देखी आए बैठल। हाँ की हो ओकरा मन में कथी कथू तोरा मन में की छो पैसा नहीं देबो के का ढौआ के का ढौआ कथी का ढौआ नहीं जान छो नहीं हे होती है पैसी ऊपर नहीं नीचा यानी ताक 3000 रुपया देले रहो गइल लेल कोई दिना कई दिन उल्लू डॉट डॉट कथी रहो उल्लू डॉट कॉम कथी रहो कुछो नहीं उल्लू कम कम हाँ हाँ उ है लेन छो कि लेन छो कह पहिले जल्दी कहले ना नहीं लेने से केकरो से ढौआ त कर कर नहीं बजा जाओ ऐसे देखा कन्या गवाही लगा आयल छी बेसी एने ओने करबा नहीं झोटा पकड़बो पूरा टोला के गिराबो हाँ आ मन में डर है तो हमरा के पैसा दे दा जनकपुर वाली माय केहन बात बोली छियै कैला छोटा पकड़ा पुतौह नहीं छियै क्या हबा पुतौ ना तू तो पैसा देने छु त कहाँ दै छै हमरा हे कथी कहै छी उल्लू डॉट कॉम वाला कर पुटा हमरो ठक ले लगा हम आउ दुनू के ठक लागे सोच लेली ग देखी ई लोग से ठका ले या ती चले अपना से के ठके लागी देखलिए आइ हे तू ठका गेला हमरो ठक लेला माँ ये उल्लू बनैने नहीं छली हम दैये देब मजाक करै छली ओहने हमर घरला कमाइ जैतै हम ओहने अहाँ दुनू के ढगा दऽ देब दे दे तू तोर हाथ त हो ढिल्ला हाथ त मुना छौ ने 1 रुपया के जगह पर 20 रुपया छीटै छा हाँ हमरो से घर वाला विदेश कमाई त कहाँ होता छीटे छियै आ एकर घर वाला ओनो कमेबो करी कम में आ तो ये हाथ में ब्रेक न है ये दीदी लोभ लागि गेल उल्लू डॉट कॉम में सामान देखली तऽ आब ओहन गलती कहियो नहीं होतै दऽ देब ढौआ अहाँ सबके हाँ दऽ दिहा से से कहै छौ तोरा 20 बेर न बुझै छौ हम बूढ़ छी की आँय ठकबै कैला हमर बुढ़बा फिलसिम के ढौआ रहे हमरा के कमा के दैया से तऽ कोई नहीं दै है माय हम दऽ देब टेंशन नहीं करू मर्दबा नहियो कमेतै तऽ अपना बाप से मांगि कऽ दऽ देब लेकिन दऽ आ सुन कथी कहै छियो उ एक 1500 रुपया आ 3000 रुपया कते भेलै 4500 रुपया उ जमे जोड़ के दा अखनी नहीं देबो त टाइम कह 10-15 दिन 15 दिन कोनो बात नहीं तू महीने दिन ला ला लेकिन टाइम से हमरा दे दिया पैसा हाँ होते दीदी होते ये माय चलि जाउ हल्ला केला कर छी लोक सब मुँह तऽ वही दिन हमरो दऽ दिहा ये माय हाँ अखनी छोड़ दिया हाँ।